हम रेणु जी सब लोकनिके गोर लगै छी। आ काल्हि तऽ बहुत अपूर्व पर्व, राष्ट्रीय पर्व अछि स्वतंत्रता दिवस, अर्थात 15 अगस्त 1947के हमर भारत ब्रिटिश सरकारके चंगुलसँ मुक्त भेल। तेँ हम भारतवासी 15 अगस्त स्वतंत्रता दिवसके रूपमे मनबै छी कि हमर देश आइ आजाद भऽ गेल, हम आजाद भऽ गेलहुँ। आओर पिछला सालसँ अमृत महोत्सवके रूपमे सेहो एहिके सङ्ग नाम जुड़ल आओर हमसभ मनबै छी। तऽ अमृत महोत्सवके दू पंक्ति, अमृतके तऽ अर्थ सभ बुझिते छियै, तऽ कि हमर जे पूर्वज अर्थात अपना आपके जे न्योछावर केलथि, बलिदान देलथि जे भारतके सपूत, तिनका हमसभ, हम भारतवासी कमसँ कम स्वतंत्रता दिवसके रूपमे 15 अगस्तके आओर गणतंत्र दिवसके रूपमे 26 जनवरीके हुनकर जरूर हुनकर स्मरण आओर श्रद्धा सुमन नम आँखिसँ हुनका दियनि आओर एहि सोचके हमसभ जीवन्त राखी। चूँकि कतेक सुन्दर पंक्ति कहने छथि कि यह देश है तुम्हारा नेता तुम्ही हो कल के, यह देश है तुम्हारा नेता तुम्ही हो कल के। सब लोकनिके बहुत बहुत धन्यवाद। यदि कल्याणिनी हन्ते संस्कृतम् अधीयताम्, यदि कल्याणिनी हन्ते संस्कृतम् अधीयताम्, यदि कल्याणिनी हन्ते संस्कृतम् अधीयताम्। पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं, पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं। विद्यालयस्य भाषा संस्कृतभाषा, विद्यालयस्य भाषा संस्कृतभाषा, अस्माकं भाषा संस्कृतभाषा, अस्माकं भाषा संस्कृतभाषा। पञ्चसप्ततितमाः अमृतमहोत्सवः, पञ्चसप्ततितमाः अमृतमहोत्सवः। ग्रामे ग्रामे अमृतमहोत्सवः, ग्रामे ग्रामे अमृतमहोत्सवः। भारतदेशे अमृतमहोत्सवः, भारतदेशे अमृतमहोत्सवः। स्वतन्त्रतायाः अमृतमहोत्सवः, स्वतन्त्रतायाः अमृतमहोत्सवः। विजयतां विजयतां संस्कृतं, विजयतां विजयतां संस्कृतं, विजयतां संस्कृतम् इति।